कनिया, ए कनिया, जा ई कथी है ओइ के जरा बुझाइ गुम हटि गेल यै। कनिया, हे कनिया। कथी भेलै बाबू? ई कथी है? ए कथी है लागल दादा गोर में? आलू है। आलू है? आलू के कथी बनल है यार? बाबू, भाजा बनेने छली ने तऽ आलू गिर पड़ल छली। तो साफ ने होया करल आय कलकतिया वाली है एके बगिया। बाप रे बाप, काट गियो पूरा घर में जी नहीं टिके। कथी भेलैया? हाय गे। हाँ। तू घर छोड़ी कतऽ उड़ मारे छी? एखन का बारियो धारी नहीं जाओ। तार बेटी कहै के बुझलिए गे, ऊ बात नहीं बुझे है तो ओकरा घर में समझेबी से नहीं। कथी भेलैया कहबै तब ना बुझबै। जै पतार चटपटी और बना के खा लेता ओना इतना तो लगे ने। धिया पुता के घर में ओहिना रहे झूठो फूसो। धिया पुता है, तू समझेबी त ले हटाओ। कथी समझैये यहाँ आय? अहाँ के कथी निमन मारा अबैया, लाभ सर हेर करे बुढ़ौरा के आ उनटे हमरे पर पीट अबैया। हाँ माय, झूठो फूसे के हरदम रहे छोट छोट बात ला हमरा पर डांटैत। हाँ। छोट छोट बात रहे है आय घर में भर अंगना लगा देते, उ छोट छोट बात रहता है कि घर अंगना के साफ सफाई करता है। तो बाबू आरामो से कह सके। कथी आराम से कहता है? तोरा एक दिन कहता है कि 50 दिन कहते रह जाइयो। ये तो एगो बात ला हूँ कैला विस्तार करै छी। एगो एगो आब की टांगा टांगा पर my कथी कर तू सब शांत से नहीं हो रहा, हरदम रहे झगड़ा करते, कुत्ता बानर जगह लड़ते रही हवा। तब बहू के हम बताए कभी से नहीं हटाओ। है कथी बहू के बता के भगे से मरकी वाला कहीं के जखनी तखनी बहुए माता के गलती। बूढ़ भ गेलौ, दिमाग न हो, दिमाग घुटना में चलल है। हाँ तोरा सबके दिमाग हो। हाय गे भौगी, तू बेटा के पुतोह के सामने में तू हमरा एना करबी? तो कथी तोहू तो हमरा धक्का मारे छे। तो हम मारली तो तू मारबी। हो धक्का नहीं मारतो, तू कामे तेहने करी छे। हरदम रे बाबू कुत्ता बिलाई जका खाली करी। हाँ हम घर में कुत्ता छियै ताहि दुआरे सबके कटे दौड़ै छियै हम ही। जाओ ना। हाँ जाइ छियै हम। द करी नाश्ता द दहो। हे के खेतो नाश्ता नहीं खाइ के हमरा, एहि घर में अट्ठा बजर गिरा देबो लेकिन एक दाना नहीं खेबो हम, मर जेबै चाहे कटि जेबै। देखी ना देखी ना ये ए भाग अदै ना, भूख लगतै त अपने दौगले आतौ। हाँ पिताल देखलिया कते छलैया। ओकर पीत के भेलु ही कोन? लेकिन हमरा सबके सामने में धक्का मारल के बौगिया, किछ बीत जाए सार के घर में नहीं जेबै खाइ ला, मर जेबै चाहे कटि जेबै, घर में टब्बे नहीं करबै, तब मौगी अपने बुझतै। छोटका बाबू कथी भेलै ना मुंह लटका के केना बैठल छी? नहीं कथू भेलै, जा। पिताल छी बाबू? नहीं। कथी फेर झगड़ा उगड़ा भेलिया? कथू भेलै तोरा से कोन मतलब है? आय जा नहीं अपन घर में देखेगा ना। छोटका बाबू बजै छलियै भूख वाला बात, चलू ना खा लिअ हमरा घर। हमरा भूख नहीं लागल है ना, तू जान अपन काम कर कहिया हमरा दिमाग खाइ छै सब कोई आबि के। चलू ना बाबू कनि के खा ले। एक बात कहै छी, तू बात नहीं बुझाया आय, तू नहीं नहीं छा कि बहिर छा, सब आबि के हमरे दिमाग खाइत रहल। जे बर्नियो खुलि गेलै बा। माय, हाँ माय यै कथी छोटका बाबू के घर फेर कथी नहीं कहाँ भेलै य? कथी भेलै य? छोटकी माय के आ बाबू के झगड़ा भेलै य। झगड़ा भेलै य? हाँ रूसल है खैबो नहीं कइने है। यो हगना के ना एक रत्ती कुछो होय है तो पटाक से रुइसे जाय गलफुल्ला कहीं के। जेउ ना यहाँ कह लागी किनका खा लेती घरे आबि के, भूखले कते देर रहतै। तोरा भेटल छै त तू नहीं कहलक खाइ ला? ई हम कहली बड़ी किसके हुरकलिए तो भाग गेलिए डरे। चितायल रहे त हमरो बड़ डर लगैत रहे। हम हेतै हमर जाइ छी यहाँ के बात बेसी मानतै। हे भगवान, बुढ़वा हमरे दुआरे बात सुनि लेलकै, हमरे वजह से बेरिया भऽ गेलै, अखन तक कुछो नहि खैने, भूख होती लागल। जाइ छी हमे बाबूके मना के लाबै ला खाना खा ले। बाबू ओतऽ छी बैसल? कहलियै बाबू हे हमरा माफ कऽ दियौ, हमरे वजहसँ अहाँके आ मायके झगड़ा भऽ गेलै। बाबू हे बेरिया भऽ गेलै, भोरसँ साँझ भऽ गेलै, चलू ने खाना खा लेब। बाबू बाबू हमरा माफ कऽ दू ने, गलती भऽ गेलै, बेटी समझि कऽ माफ कऽ दू ने। भगला कि नहि तू ओतऽ से? आँय नहीं खेबै तऽ नहीं खेबै, चाहे मर जाओ चाहे कट जाओ, नहीं खेबै, किछु भऽ जाए। बाबू गोर लगे। ओ आज एक पाई कथी भाग बात नहीं बुझै तू, हमरा दिमाग नहीं खराब कर। नहीं खेबै बाबू? नहीं जा अपन मतार के खियाबिया मोटकी के, हम दूसरी के खा खा के मोटा जेतै, लेकिन मर जेबै तऽ मर जेबै, ओहि घर में हम खेबै नहीं, जे कुछ भऽ जाए। हगना आ ये अहाँके दिमाग नहीं है धिया पुता जकाँ रुसि जाइ छियै। भौजी अहाँ चलि जाउ वयन से। पहिले तो 10 दिन 10 दिन रुसै छलै, आब कते दिन रुसबै? सब कोई आबि के हमरा ज्ञान नहीं दू, बुझलियै ना? चलि जाउ चुपचाप पता से। से सुनू ना, गुस्सा नहीं करू, चलू घरे खाना खा ले। नहीं खेबै तऽ के बाजि कहू? सब कोई एके बार अबै पूछै ला, खाना खा लू, खाना खा लू, लेकिन मरि जेबै नहीं खेबै। आये, अते जोर से बजै छै से भूख नहीं लगल अहाँके? लागल तऽ हम की करियै? आँय? चलू ने खा ले, मांस भात बनेने छै। मारम एते पेना ने, निकलू ओतऽ से चुपचाप। नहीं बात माने छै ने, आइ दिन से हमरो घरे आब कछु खाना खाय ले केना दऽ देब। नहीं आयब। देबो न करब बाप। मंगबो नहीं करब हम। एकरा आरके की बुझाइ है? खाना नहीं खेबै तऽ मरि जेबै हम। काकी। हाँ। कथी करै छियै? देखबे करै छै, बैठल छी। ओ कहाँ? बाबू कनको पैसा दे दी ना। तऽ कोन पैसा गाय? लेने छी से पैसा। आइ गा चार चार बाजी तोरा बाप के ढौआ दियौ गाय? हाँ, बाप के ध्यान रहो है ने, ढौआ दऽ देने छियै, जो जो निकाल। छियै? हाँ, जो मुंह उठा कऽ चलि अबैया। अनसा। नहीं। अनसा। घर ने। कतऽ गेल है? ओनी गेल हुआ कतौ। माय। हाँ। आइ गे, बाबू खेलको कि नहीं? हम नहीं बुझलियै या। आइ गे। हाँ। तो तू पूछनी के लिए खाइ लागी? अगर हम कैला जाउ गोरधरिया करला? खालू खालू, भूख लगतै अपने अतै ना, हमरा नहीं है कोनो जरूरत। आ तोरा बुझल हो ना, एक नंबर की जिदा है बुढ़वा, ताले जेबी नहीं ताले अतु नहीं उ। तऽ जिदा है तऽ जिदा है, हम नहीं जीबे, हमरा नहीं है जरूरत जरूरत। हाँ, नहीं जो अपना खैले ना तऽ भऽ गेलै। कतऽ छलै? बाबू के गेल छली खाय ला मनबला। कथी कहलको? सीधा लाठी लेके दौड़लै यो। छोड़ दा, मरद दह भूखले पियास। कही नहीं खैबे। नहीं खेबै से कहलकै या? हाँ। देख सुन, हम सब कतबो कहबे ना तऽ नहीं सुनते। हाँ। तू जे एक बेर कहबी कोन ठीक खा ले तो। हाँ। कैला बेटा पुतोह के छोड़ के सबसे अनुप हम छियै। तऽ नहीं। त माय, अहाँ केहनो छी तऽ घर हमरा नहीं है जाय के, घर वाली रहिए आ घर वाला रहिए। जो ना, नहीं जाय के है, नहीं जाय के है। रे, ओना कैला हुर कहै छै तो? देखी कतबो है ना, आन बिरान है, बाबू है। अच्छा ठीक है, बाबू होय तऽ जाइ छै बाबू के काबू में कऽ के लाबऽ। जो। दा छड़ा के खाइ ला दह। हमरे वजह से माय बाबू के झगड़ा होई। ए, अहाँ नहीं बुझबै, सब दिन से झगड़ा करी दुनू, आई के बात है। केहने? तऽ नहीं। रुसबो करै छै। ए, अभी तऽ बाबू रुसी है, पहिले माय जे रुसी छलियै तऽ महीना महीना दिन छलियै तांडव है। चलू। कतऽ गेलियै? चल चल, उठ, कनिका खा लिअ। ए, साँझ पड़ले तब तोरा ध्यान पड़लो नै? आ भरि दिन में तऽ एको बार खोजहुला नहि ली, बुढ़वा कतऽ मरलै जीलै। से बात नहीं है, हम सोचलियै अहाँ खा लेने छी, हम की जान गेलियै अहाँ रुसल छी। गै, कतऽ हम खेबै? कोन हमर बाप के घर है से हमरा खाना बना के तऽ खाइया? अहीं के घर है, हमरा तरफ से गलती भेल, सॉरी, भऽ गेलै। आइ गे। चल। बुढ़ी। हम गलती मानि लेली ना, चल। सॉरी कतऽ से बजला सीख लेली? लोक सब तोरा बजै छलैया सॉरी सॉरी, तऽ सीख लेली। लोक सब बजला सीख ले, उहे लोक सबके देखै छी घर वाली बहु साई के मारे तऽ तू मारै छी। मर के वाला कही के, हम तोरा मनाबै एलु आ तू हमरा मारै छे? तऽ मारतौ नहि? मरबे जरबे के बात ने पूछै आबो, तू ही देखबै छ हमरा रुस का। आब हम ओ नहीं खाबौ, तू जाबत नहीं खेबे त कथा नहीं हाँ। खेबौ। जो जो। ले। जो जो, देखै छी। हाँ, जो जो, तो वहिना रह। माय, छोटका बाबू नहीं मानलक रे बात। नहीं मानलकै, मर के बड़ा के मनैबो नहीं करबी। आब ई नहीं खतै तऽ हमहूँ नहीं खेबै, अन पेन तेज देबै हम। माय, बेकार में झगड़ा कैला करैत रही छी अहाँ दुनू कोई? बाबू खा लू ग न, जाउ न। ज्ञान दै ला एलह हमरा? एके पसार देबऽ ने। देखी त, बेकार में आब कैला अहाँ सब रूसा फूली करै छी आँय? ये बूढ़ में एकरा जवानी चढ़े, जवानी। हमरा कैला चढ़ते? चढ़तौ तोरा। हाँ, तऽ चढ़ल है, आब हमहूँ अन तेज देलियो, भेलौ ना? अहूँ नहीं खैने छियै? नहीं, नहीं खबै। आब ई बुढ़वा के बिखै कि हमरा बिखै, हम देख लै छियै ना। छोटकी माय। हाँ। छोटका बाबू, चलू हमरा घरे खाना है? खाय चलू ना। नहीं हमरा खाइके तऽ नहीं खाइके। बाबू। ओकरा नहीं है खाय के तऽ हमरा कोन खोथा फुकना? हमहूँ नहीं खेबै। हे भगवान, कथी के झगड़ा करी दुनू प्राणी? बेकार में भूख ले मरते। खा लू। माय नहीं खाए, नहीं बाबू खाए, हमरा सोचे के छी नहीं घोटाई ता भात। छोड़ि दियौ नहि खेबै हम। अहूँ नहि खेबै तऽ लू, केओ नहि खायब तऽ हम केला खायब? हम भुखले रहबै। चूल्ही चौका सब बंद कर दिलू। काकी गए। हाँ। एगो बात कहियो। कथी? तोरा दियादनी से खाली तऽ झगड़ा होइत रही। धुर, केहन गेलियै गई, केहन दियाद में हमरा पकड़ा गेला से माथा खराब भऽ जाइए। ये झूठो पूछले एनी टाइम लड़ते रही उ सब। देख छियै ओकरा घर ने 4-5 दिन से केओ नहीं खाई कुछो। सच में गए? हाँ। हे भगवान गे, एकरा सबके कथी करिए हम? कुछो कहुओ ला जाइ छियै तऽ उल्टले हमरे पर पिनकल पिताई। गई दैया, कनिया कथी भेलो? बुढ़वा 5-6 दिन से रूसल है घर में। हाँ। कोई नहीं खाना खाए छी, चक्कर आबे हमरा भूख से। हे भगवान, तो बुढ़वा नहीं खलकै तऽ अहूँ नहीं खैबै? आय मरि जाय भूखले। आ बड़का जटका नहीं खाए के ना घोटैती ओहि लए खाना। क्या ना गेलियै बाबू, कोन अगर जिद्दी है, जिद बान्ही एकटा तऽ उहे धके रही, खा लेती तऽ कथी भऽ गेलै? आय झूठो के अहूँ रहै छी, ओकरे सबके बात नहि पड़ल। चलू खा लेब खान, छोड़ि दियौ ओकरा दुनू प्राणी के, नहि खैती तऽ नहि खैती। नहीं खाएब। चलू तऽ माय, ये छोटकी माय, साफे दिमाग नहीं है यहाँ के। गई दैया, कथी भेल अहाँ के? हे भगवान, कनिया माय के कथी भेल या? मायो नहीं खैने 4-5 दिन से वो भूखले है। गई दैया गई, अथीबा ये अथीबा गई ये घर में कथी होय? भगवान, ए घर में कथी भऽ रहल है? आँय माय ये आँय देखियौ ना, छोटकियो माय खैने नहीं 5-6 दिन से, कनियो नहीं खैने। अथीबा के बजबै छी जा। गई दैया गई, देखी त आ ये ओकरा त लाज शरम नहीं होय यहाँ के? ये त मतारा घर वाली भूखले हम यहाँ दारू पी के आयल छियै। ये दीदी दारू नहीं पीने है, वो 5-6 दिन से भूखले, खाने नहीं बने। गई दैया गई दैया, मर जाओ मर जाओ, जिंदा कैला छी? पूरा घर सुना कर दियौ ना। जते घर में करे पूरा बुढ़वा करे। चलू ना जाइ छी हम कहै ला, चलू ना। नहीं शक्ति नहीं है बोला के हिम्मते कहाँ। बुढ़वा अपना केहन है आ सब के एले भूखले प्यासे मारते। नहीं ये दीदी बुढ़वा भूखले तै दुआरे सब भूखले छी, कोई नहीं खाए छी, बंद से नहीं करे छी। गांव में आदमी नहीं है, हमरा सबके घर खा लेती तो कथी भऽ जेतै? भूखले मरऽ के मन करे है तोरा सबके? आँय चल ना, ए, चल। चलू ये चलू, हम लऽ जाइ छी बाबू लग, चारिटा बात कहबै ने तब पता चलतै बुढ़वा ये के। हगना आजकल के मन बढ़ गेल है ना। चल ना तू ओकरा देखबै छै तो के आइ। गई दैया गई, हमरा बुते ये कहाँ हमरो से पीच देतै। चलू कनी माँ, ये पकड़ लियौ ना ठेला के, लियौ ना। रे तब मला छै हमरा देह पर नहि पड़ गेल। सीधा भऽ के चल ना। यहाँ गेली केहन भऽ गेलै बुढ़वा। आरो सार के 5-6 दिन भऽ गेलै हमरा भुखले, अभी तक आप कोई पूछू ले नहीं अबे। पहिले तऽ एबो करै छलै, आब कैला पूछतै? बुढ़वा मरो जरो ई कोनो आ ये मतलब। हगना, एकर तऽ लाज शरम होय कि नहि होय अहाँ के? आँय कथी भेलै से? अहाँ भूखले छबे छियै, पूरा के भूखले मारै लए चाहै छियै? रोबै के हम कैला भूखले मारबै? सब हेतै घर में खाइत, देखै छियै मुंह पर सबके हरियरी है। हरियरी बुझाय अहाँ के बाबू, सब तऽ मरा पर कमर बान्हने देखने छियै। रे शरदबा, कते तहु बनेने छे, तो नहीं खाइ छे तऽ कोई नहीं घर में खाई। हाँ गे मौगी चुप, तोरा सबके हम जानै छियौ, एक नंबर नटंकी बात छै। आ घर में भरि भरि थरिया ठूसै छै, एको बाजी अबै छै पूछै ले बुढ़वा खेबे कि नहीं खेबे? हे सार, एहन मुंह दशा से निकल जो से, नहीं तऽ सबके मारऽ लगबौ। हमरा ककरो सूरत नहीं देखे के या। आइए माय, देखियौ तऽ 4-5 दिन से माय सब खाना नहीं खैने है तऽ मरब पर कमर बांधने है, आ बुढ़वा के देखियौ ने कते टन टन बजै है। हाँ ये हगना, अहूँ तऽ 5-6 दिन से नहि खैने छियै ने, अहाँ में तऽ कतऽ से पावर चलि आयल? हाँ यो जो जो गे काकी, पावर रहती ने चोरा चोरा के रोजे खाई है। कतऽ से रे? तोरा घरे से। आँय? हाँ। कन्या, कन्या, कन्या। हाँ माय। एने आबऽ तऽ। हाँ कथी भेल? ई भात ककरा लागी करने छ? अहीं ना छलियै कारने। तू एना के के खेने है? माय बुझाइ आयो बिलाइ खा लेलकै या। लौ हम कई दिन से तोहर बहाना देखै छियै, 2-3 दिन से कहै छै बिलाइ खा लेलकै, बिलाइ, बिलाइ कतऽ से फड़ि गेलै? किया न गेलियै हम नहि देखलियै या झाँपि ना तोरा रखल हैं मैं झाँपि के छलियै धऽ देने होते खा लेने आ बहाने होते प्लेट फेंक देने कते दिन तोरा सिखा दे जा से बढ़िया से झाँपि के रख दिमाग नहीं है बहिनिया कहिन के कथी तोरा ईटा से झाँपि के राखेला आब झाँपि के धऽ देबै हाँ याद रहक चाही गई दैया आइए माय देखियो तब अहाँ हमरा दौग दौग के मारे अबै छलियै या ओहि दिना जे हम पनीर के तरकारी रहियै बनैने तऽ इएह बुढ़वा खेलकै या हम कहियै बिलाइ खा लेलकै या लेकिन कनिया पनीर के तरकारी एकदम मस्त छल गजब लगल खाइ में मरकी वाला ते मरकी वाला तोरा शरम नहीं आय हमरा सब प्राणी के टटा देले अपने चोरा के खा ले ले तऽ कथी हम भूखे मरू बेटा ओ केहन बाप छ तोरा चलते आइ 5-6 दिन से हम सब भूखले छी घर के चूल्ही नहीं जलल है आ अपने टूसी चला उनटले गैर बात है छो मारू ना मारे जा जाऊ ना गदिया गई केहन बुढ़वा है गई लाज नहीं होया बाबू अहाँ के एको रति शरम नहीं होइए बाबू कनिको शरम नहीं होइए पुतोहु के भूखले रखली एते दिन लाजो नहीं लगी कथी के लाज लगते हमरा कैला लाज लगते बाबू अहाँ पहिने उतरू से नीचा बोल है क्या ना मारा टंगर से जे बजै छियै हाथ आइ उठा देब हम अहाँ पर कनिया हाथ अपना जगह पर राखा बुझला ने चूल्ही झरकावे में काम लगता मारू मारू ए! मारू देखली हमरा सबके पेड़ कर रखलक ये देखता देखी तू जकरा लागी सब आदमी भूखले रहले से कथी केलको हैं चल आब कोनो बात नहीं आब मरो जतै तऽ ओकरा बात में नहीं रह चोरबा घर आइ नहीं और भूखले रहब कि घरे जाके खाएब उ तऽ चोरा चोरा के अपन पेट भरि लेलकै एते टंगर सब बज छलै आर मरै छी भौजी हैं आइ आइ हमरा घर अहाँ खाना बना दियौ एकर सब ओते नहीं होत चलू आइ हमरा घर खा लेब चलू हम बनबै छी चल जाइ छै मांस आनि के बने के खेबो चल।